नमस्कार, हम रामकरण अहाँ सब गोटा के स्वागत करै छी अपन स्टडी सर्कल परिवार में। उम्मीद करै छी अहाँ सब बढ़िया हो और अपन सपना के पूरा करे के लेल मन लगा के पढ़ाई कर रहल हो। ऐसे जे पहिल क्लास छलै अपना सब गोटा के, जाहिमे अपना सब गोटा भोजन चैप्टर के पढ़ने रहिए, कथा पढ़ने रहिए, जाहिमे लेखक और ममता के बीच में खाना के संबंध में की सब गप भेल छलै। ठीक है, आइ के जे क्लास है, आइ के क्लास में अपना सब गोटा एहि चैप्टर के लघुत्तरीय प्रश्न और दीर्घ उत्तरीय प्रश्न करे वाला छी। ताहि द्वारे अहाँ सब गोटा एकदम ज्यादा से ज्यादा संख्या में जुट जाओ और एकदम मन लगा के पढ़ाई करो। ठीक है, और एकदम बढ़िया से समझ ले, क्वेश्चन ऐसे बाहर नहीं रहते। अगर अहाँ सारा क्वेश्चन बढ़िया से समझ गेलिए तो कोनो तरह के दिक्कत नहीं रहत। ठीक है, तो चलू शुरू करै छी। शुरू करू, चलू ध्यान देबै। हाँ, एक इन्फॉर्मेशन अहाँ सब गोटा के, अहाँ सब तो कहै छी भैया रोज क्लास लिया। ठीक छै, मान लिअ क्लास हम रोज नहीं लऽ पबै छी, फिर भी जब क्लास लै छी तो अहाँ सब पूरा क्लास देखै कहाँ छियै? अहाँ सब कनि 2 मिनट 4 मिनट 5 मिनट देखै छियै, बस भऽ गेलै। कम से कम पूरा क्लास देखबै तब ने समझ में आयत। कनिक पढ़ि लै छियै बस भऽ गेलै, नहीं, एना नहीं करू, पूरा क्लास करू। ठीक है, और कोनो तरह के दिक्कत है तो कमेंट करू, और बढ़िया लगे है क्लास तो शेयर करू। अगर अहाँ सब्सक्राइब नहीं केने छी तो सब्सक्राइबो कऽ लिअ। ठीक है, ताकि हमरो एक तरह से मोटिवेशन मिलते कि जे बच्चा के लेल हम मेहनत कर रहल छी वाकई पढ़ि रहल छै, वो हमरा से ओहि बच्चा के लाभ भऽ रहल छै। तऽ कम से कम अहाँ पूरा क्लास तऽ करियौ। तऽ चलू शुरू करै छी, शुरू करू एकदम बढ़िया से। तऽ एक बेर अहाँ सब बताउ कि एहि चैप्टर के नाम की छै, एक बेर और बताउ अहाँ सब गोटा। तऽ चैप्टर के नाम की छै? भोजन। एहिमे कोई दिक्कत है नहीं होत। चैप्टर के की नाम छै बुआ? भोजन। भोजन चैप्टर के लेखक के नाम की छै? राजमोहन झा। राजमोहन झा। अच्छा, अपना सब की करबे आइ? आइ जनबे लघुत्तरीय प्रश्न और दीर्घ उत्तरीय प्रश्न, यानी 2 नंबर वाला प्रश्न और 5 नंबर वाला प्रश्न आइ अपना सब गोटा करबे, एकदम बढ़िया से सीखब। तो चलू तैयार छियै, शुरू कयल जाय, कयल जाय शुरू। चलू ध्यान देबै, ई सब पढ़ि लेने छी अहाँ सब गोटा, एहिमे तो कोनो तरह के दिक्कत नहीं होत। चलो आओ देखियो लघुत्तरीय प्रश्न, एकदम बढ़िया बढ़िया प्रश्न है। अगर अहाँ चैप्टर पढ़ने छियै, पहिल की क्लास देखने छियै, तो अहाँ के कोनो तरह के दिक्कत नहीं होत। हाँ, अगर अहाँ पिछला क्लास नहीं केने छी तो पहले ओकरा कर लिअ, फिर एहि क्लास के करब। ठीक, तब अहाँ के हर कुछ समझ में आबि जायत। चलू शुरू करै छी। देखियौ पहला सवाल, लेखक क्लास लेल की तैयार करैत छलाह? जनै छियै लेखक, याद है ना, अपन कोठरी में क्लास लेल नोट तैयार करै छलै। कथी? नोट। हाँ, कहि सकै छियै लेखक क्लास लेल नोट तैयार करैत छलाह। कोनो दिक्कत? मक्खी आइ हमरा बड्ड परेशान करैया। चलू, कोनो तरह के दिक्कत नहीं ना। लेखक क्लास के लेल की तैयार करै छलै? नोट। कोई दिक्कत? दोसर, ममता ड्राइंग रूम में, ड्राइंग रूम कहै छै, ड्राइंग, ममता ड्राइंग रूम में की कऽ रहल छल? तऽ जनै छियै ममता ड्राइंग रूम में कॉपी जांच रहल छलै। कथी जांचै छलै? कॉपी। याद रखते ना, याद रखब एकदम बढ़िया से। ऑब्जेक्टिवो में पूछे छै आ सब्जेक्टिवो में। ममता ड्राइंग रूम में की करै छलै? कॉपी के जांच कर रहल छलै। ध्यान रहत, कोनो तरह के दिक्कत नहीं। आगे देखियो, ममता कॉपी पर की चढ़ाबै छलै? तऽ ममता कॉपी पर नंबर चढ़ाबै छलै। ध्यान रहतै, ममता कॉपी पर की करै छलै? नंबर चढ़ाबै छलै। एकदम बढ़िया से ध्यान रखब एकरा, कोई दिक्कत? एहि चीज के एकदम बढ़िया से ध्यान रखे के छै। बताउ समझ गेलियै? एहिमे कोनो तरह के दिक्कत नहीं होत। पहला सवाल की छलै? लेखक क्लास लेल की तैयार करै छलै? तऽ नोट तैयार करै छलै। ममता ड्राइंग नंबर ड्राइंग रूम में की करै छलै? तऽ कॉपी जांच रहल छलै। ममता कॉपी पर की चढ़ाबै छलै? तऽ ममता कॉपी पर नंबर चढ़ाबै छलै। उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के समझ में आबि गेल होत। कोई दिक्कत नहीं ना? अगर कोनो तरह के दिक्कत हो तो अहाँ सब कमेंट जरूर करब। ठीक है, चलो आगे देखियो अगला सवाल। कथा में छौड़ा ककरा कहै छै? ममता जे है कथा जे पढ़ली अपना सब भोजन, एहि भोजन कथा में छौड़ा शब्द ककरा कहने छलै, यानी छौड़ा ककरा कह के पुकारै छलै? तऽ याद होत एक कथा में छौड़ा ले ममता अपन जे नौकर छै, ममता के जे नौकर छै जकर नाम की छलै? रमुआ। की नाम छलै? रमुआ। तऽ कहि सकै छियै कथा में ममता अपन नौकर रमुआ के छौड़ा कहने अछि। ठीक छै ना, कोई दिक्कत नहीं हो। आगे देखियो, आजुक भोजन बस एकटा यांत्रिक क्रिया भऽ कऽ अछि कोना? ने अहाँ सब पढ़ने रहियै कि लेखक के मन में एलै कि लेखक ममता से कहै छै कि अहाँके नहि लगै है आइ के डेट में जे हमसब भोजन करै छी ओ रुचि नहि छै, भोजन में रुचि नहि भऽ के एकटा यांत्रिक क्रिया भऽ गेल छै। ई क्वेश्चन अहाँ काल्हि खुना पढ़ने रहियै तऽ ई क्वेश्चन पूछल गेलै एतऽ। ई पूछलो गेल छै क्वेश्चन कि की पूछल गेल छै? पूछल गेल छै आजुक भोजन यानी आइ काल्हि के जे भोजन छै ओ बस एकटा यांत्रिक क्रिया भऽ गेल छै, यानी एक मशीन के काम भऽ गेल छै, मशीन क्रिया भऽ गेल छै। ई केना? तऽ अहाँ कहि सकै छियै आजुक समय में लोक लग, लोक लम, लोक लग समय नहि छैक। आइ के समय में लोक के पास समय नहीं छै, जेना हमरो सबके पास समय नहीं छै। जेना बुझि जाउ, आप समझ, एना बुझियौ कि 5 बजे सवेरे उठै छै और अभी देखियौ समय के कते छओ बाजि के 46 मिनट भऽ रहल छै, यानी 7 बजे वाला छै, छै ने? तऽ देखियौ आब 7 बजे वाला छै, तऽ एहि बीच में हमरो आरके खाना खाइके समय नहि मिल पबै छै, कियाकि पूरा बहुत सारा क्लास रहै छै। तऽ उएह कहि रहल छै लेखक कि आजुक समय नम, आजुक समय में लोक लग समय नहि छै, जाहि कारण ओकरा भोजन करबाक लेल समय निकालय पड़ै अछि। ताहि दुआरे ओकरा भोजन करैके लेल समय निकालऽ पड़ै छै। हमरो सबके लेल, हमरो सबके भोजन करै लेल ने बहुत समय सोचि समझिके समय निकालऽ पड़ै छै। अधिकांश लोक नौकरी पेशामे छै, जनै छियै, अधिकांश लोक नौकरी पेशामे छै। जहिना हुनक समयसँ ड्यूटी जाय पड़ै छै तहिना भोजनक लेल निश्चित समय देल जाइ छै। जनै छियै, समय पर ड्यूटी जायके छै और भोजन करैके लेल एक समय मिलै छै। अहूँ सब स्कूलमे होबै, स्कूल जाइत होबै तऽ अहूँ सबके लंच करैके एकटा टाइम मिलै छै, मिलै छै ने? ओहि समय में यदि ओ भोजन नहीं करता, अगर ओहि समय में जे टाइम देल गेल छै ओहि टाइम में यदि भोजन नहीं करता, तो भोजन नहीं करता तो की होते? ओहि समय में यदि वो भोजन नहीं करता तो फेर भोजन करब कठिन भऽ जायत छनि। ते लेखक कहै छै जे भोजन बस एकटा कथी छै? यांत्रिक क्रिया भऽ गेल अछि। समझ में आबि गेल? कोई दिक्कत? एक बार और सुन लियो, आइ के डेट में लोग के पास समय नहीं है। हर एक लोग पेशा करे वाला, रोजगार ड्यूटी करे वाला लोग छै, ओकरा लग समय के बड़ा अभाव रहे छै और ओकरा भोजन करे के लेल समय निकालऽ पड़ै छै। कोई अगर ड्यूटी में छै, रोजगार में छै, तऽ ओकरा भोजन करे के लेल एक निश्चित समय देल जाइ छै। अगर ओहि समय में अगर भोजन नहीं करते तऽ फिर दोबारा अलग समय में भोजन केनाइ कथी भऽ जाइ छै? कठिन भऽ जाइ छै। ताहि दुआरे लेखक कहि रहल छथिन कि आइ के डेट में भोजन जे छै ने ओ एकटा यांत्रिक प्रक्रिया भऽ गेल छै, यांत्रिक क्रिया भऽ गेल छै। ठीक है, कोई दिक्कत? एते जे प्रश्न अपना सब गोटा के लिए ई लघुत्तरीय छलै। अब एहि के बाद जे प्रश्न करबै ने ओ दीर्घ उत्तरीय छै। अगर अहाँके अभियो चैप्टर समझ में नहीं आयल हो तऽ दीर्घ उत्तरीय प्रश्न के अगर अहाँ समझ जाइ छी ना तऽ अहाँके एक तरह से समझियौ कि पूरा चैप्टर अहाँ बढ़िया से समझ जाइ छी। एकदम बढ़िया से पूरा चैप्टर देखब, ठीक है? और जे भी चीज छै अहाँ सब नोट कऽ लेब। हाँ, अगर पैनल पीडीएफ जे छै ना अहाँके टेलीग्राम में, टेलीग्राम चैनल पर अहाँके मिल जायत। तऽ अगर अहाँ सब टेलीग्राम में ज्वाइन नहीं भेल छी, अहाँ सब टेलीग्राम में ज्वाइन भऽ जाउ। यूट्यूब के डिस्क्रिप्शन में टेलीग्राम के लिंक अहाँके भेट जायत। ठीक छै, चलू शुरू करै छी। आगे देखियौ, दीर्घ उत्तरीय प्रश्न की छै क्वेश्चन। अहाँ अगर क्वेश्चन पढ़ि रहल होबै, भोजनक कथाक सारांश लिखू। यानी ई जे भोजन छै ना, एहि भोजन के कथा के एक सारांश बताउ, यानी छोट शॉर्टकट में एहि भोजन के बारे में बताउ, भोजन कथा बारे में बताउ। तो देखियौ, भोजन कथा के लेखक श्री राजमोहन, की नाम छै? राजमोहन। देखै छी गलती भऽ गेल छलै, राजमोहन झा अछि। जनै छियै लेखक कथा के, सॉरी, भोजन कथा के लेखक के छै? राजमोहन झा। उक्त कथा में, यानी एहि कथा में लेखक कहै छै जे पहिने जे पति पत्नीक बीच प्रेम आवेश छलैक से आब स्वप्न समान भऽ गेल अछि। यानी पहिले के समय में जे पति और पत्नी के बीच में प्रेम छलै ने, ओ एकटा सपना भऽ गेल छै। कथी भऽ गेल छै? सपना। पहिलुका लोक पतिक इच्छा अनुसार व्यंजन बनबैत छल, ठाव बाट कऽ पीढ़ी बिछा कऽ आंग आग्रहंस बजा के स्वयं पंखा होय के पति के भोजन करबैत छलाह। यानी पहले के समय में लेखक कहै छै कि पहले के समय में जे महिला होइ छलै ना, ओ अपन पति के भोजन जे छलै इच्छा अनुसार करै छलै। यानी पति के जे इच्छा होइ छलै, आइ की खाना बनतै, तऽ पति से पूछै छलै और भोजन बना के पीढ़िया दऽ के भोजन परसि कऽ बैठ के पंखा डोला के खियबै छलै। सोचियौ, एते बढ़िया से महिला सब पहिले अपन पति के खाना खियबै छलै। आइ के डेट में खियबै छै? नहि खियबै छै। वएह कहै छै लेखक। मुदा एखन नौकरक हिसाबसँ भोजन बनै छै। अब अखन पति के हिसाब से छोड़ू, पत्नियों के हिसाब से खाना नहीं बनै छै। अब घर में अगर नौकरी पेशा वाला छी तऽ अहाँके नौकर अपना हिसाब से खाना बनायत। यानी आइ के डेट में नौकरक हिसाब से खाना बनै छै। ओहो भोजन पत्नी परसि कऽ नहि खियात, नौकरे काटि के देत, नौकरे परसि के देत, वएह खियात। पत्नी संगे एहि लेल खाइ बैसैत छथि जे ओना देर तक खाइत रहि जेता। आ पत्नी संगे किया खायत? अहाँ अगर मानि लिअ शादीशुदा भऽ जायब, अहाँ अगर अहाँके शादी भऽ जायत, अगर अगर अहाँ के अगर मानि लिअ अहाँ लड़का छी, अगर अहाँके शादी भऽ जायत, अहाँके पत्नी अहाँ संगे बैठ के किया खायत? एहि दुआरे खायत कि हमर पति अगर हम एकरा संगे खेबै तऽ जल्दी खेथिन, आ कहीं अपना संगे नहि खेबै तऽ लेट तक खाइत रहि जायत। बुझलियै? तऽ आइके डेटमे ई भऽ गेल छै, सिस्टम तऽ बदलि गेल छै। पहिले बाबा जमानामे बाबाके इच्छाके अनुसार के खाना बनै छलै, दादी पंखा डोलबैत रहै छलै, बाबा खाइत रहै छलखिन, गप पर गप मारैत रहै छलखिन, बड़ी देर तक खाना चलै छलै। आइके डेट पापाके जमानामे मम्मीके हिसाबसँ खाना बनै छलै, आ आइके जमानामे नहि पापाके अनुसार नहि मम्मीके अनुसार। अगर अहाँके घरमे नौकर आयत, नौकर अपना अनुसारसँ भोजन बनबै छै, वएह परसिके खियात। बस अहाँके अहाँके पप्पाके संगे मम्मी बैठके एहि दुआरे खायत ताकि अहाँके पप्पाके खायमे लेट नहि लगे, जल्दी खाके उठतै। बुझलियै? तऽ ई रीजन छै आइके डेटमे। तऽ इएह चैप्टरके सारांश छै, कोनो तरहके दिक्कत नहि होत। चलू अगला देखियौ। भोजन कथाक उद्देश्य स्पष्ट करू कि भोजन कथा के की उद्देश्य छै, बतैयौ। देखियौ, भोजन कथा में लेखक के कहबाक मुख्य उद्देश्य अछि समयक परिवर्तन संग, समय के परिवर्तन के संग पारिवारिक बदलल परिदृश्य, यानी समय के साथ परिवार के दृश्य भी बदलि गेल छै। पहिले नारीक उद्देश्य पति के प्रश्न राखब छल। पहिले नारी के उद्देश्य की होइ छलै कि अपन पति के ओ कथी रखे, प्रश्न, प्रसन्न, प्रसन्न मतलब खुश रखे के छलै। यानी पत्नी दिन भरि मेहनत एहि दुआरे करै छलै ताकि ओकर पति खुश रहे। पहिले नारी के उद्देश्य ई छलै। मुदा ओ पति के हर संभव सुख दवा नहि दवा लेल दिन राति धरि बेहाल रहै छला। यानी अपन पति के हमेशा खुश रखे के लेल दिन राति बेहाल रहै छलै। ओ अपन प्रेम सँ पति, बच्चा, समाज के निर्माण करै छला। और एक स्त्री जे छलै, नारी जे छलै, ओ अपन प्रेम से, अपन प्रेम से पति के, बच्चा के और एक समाज के कथी करै छलै, निर्माण करै छलै। मुदा आइ परिदृश्य की भऽ गेल छै, बदलि गेल छै। पतिक संग पत्नी सेहो कते अर्थोपार्जन में लागल छै, लेकिन आइ के डेट में पति के संगे पत्नी सेहो कुछ पैसा कमाई में लागल छै। पतियो नौकरी करै छै, पत्नियो नौकरी करै छै, पतियो काम करै छै आ पत्नियो काम करै छै। ठीक है, जाहि कारण ओकरा एतबा समय कहाँ छै जे वो अपन ममता पातिक आ बच्चा में प्रेम बांटि सके। तऽ एहि वजह से महिला में समय नहीं रहले ओते, महिला के पास ओते समय नहीं छै वो अपन प्रेम से पति के या बच्चा, अपन प्रेम पति और बच्चा के बीच में बांटि सकै छै। बुझि गेलियै? चलू आगे देखियौ। कार्यालय से एला के बाद नहीं, पत्नी जब कार्यालय से एला के बाद घरक भोजन व्यवस्था करब सेहो ठीक से पार नहीं लगे छै। और जब मान लिअ कार्यालय से एते तऽ संगे भोजन भी ढंग से करे सेहो नहीं भऽ पबै छै। ठीक है, बात समझ में आबि गेल? ई क्वेश्चन तऽ हमरा लगे है अहाँ सब गोटा के समझ में आबि गेल हो, कोनो तरह के दिक्कत नहीं होते। आगे देखियौ, प्राचीन आ आधुनिक भोजनक प्रसंगक लेखक विचार स्पष्ट करू। यानी एहि सवाल में कहल गेलै कि प्राचीन समय में जो भोजन के व्यवस्था छलै और आइ के डेट में जो भोजन के व्यवस्था छै, एहि दोनों के बीच में लेखक के की विचार छै, एकरा बताउ। बुझि गेलियै? तऽ एकदम बढ़िया से एकरा समझो। देखियौ, एक एक बात बताउ, अहाँ सब गोटा के समझ में आबि रहल है ना? नहीं समझ में आत ना तो कहब, हम तरीका बदलबै, समझबै के पूरी तरह से कोशिश करब। और हाँ, अहाँ सबसे एकटा गुजारिश है कि अहाँ सब पूरा क्लास करब, ई नहीं कि बीच में छोड़ के चलि जायब। अगर पूरा नहि करबै तऽ हमर मेहनत असफल भऽ जेतै। तऽ मेहनत हमरो सफल होबाक चाही, अहूँके सफल होबाक चाही, एहि दुआरे क्लास पूरा करब। और एक बेर और कहि दै छी, पैनल पीडीएफ अहाँके टेलीग्राम चैनल पर मिल जायत। अगर अहाँ टेलीग्राम ज्वाइन नहि केने छी तऽ अहाँ सब की करब, कतऽ जेबै, यूट्यूब के डिस्क्रिप्शन में जायब और ओतऽ अहाँके टेलीग्राम के लिंक मिल जायत। और ओतऽ व्हाट्सएपो के लिंक छै, इंस्टाग्राम के सेहो लिंक छै, फेसबुक के सेहो लिंक छै। अहाँ सब ज्वाइन करैके इच्छा हो तऽ ज्वाइन कऽ लेब, ठीक है। चलू आगे देखियौ। सब कहै छै प्राचीन और आधुनिक भोजनक प्रसंगक लेखक विचार स्पष्ट करू। देखियौ, पुरान समय में यानी प्राचीन समय में दाई यानी दाई माने दादी जहन भोजन बनबै छला तऽ बाबा से पूछि लै छली जे तरकारी की बनतै। यानी पहले के समय में अगर दादी जे होइ छलखिन ओ अगर अहाँके भोजन बनबै छलै तऽ ओ बाबा से पूछै छलै कि आइ तरकारी की बनाउ, कथी खेबै। भोजन बनला ठाँव पीढ़ी क आगू में पंखा झेलैत उपरांत दाई बैसल रहै छलखिन। मुदा आइ काल्हि भोजन पत्नियों के विचार सँ बनैत अछि अछि। पत्नी समय देखते देखैत छथि जे सवेरे खायब तऽ भोरे उठब, नहि तऽ लेट सँ पति जल्दी खुजला सँ नहि पति जल्दी खुजला सँ ड्यूटी छूटि जायत। आब देखियौ की कहै छै। लेकिन आइ के समय में, पहले के समय में की छलै, बाबा दाई बाबा से पूछे छलै इन तरकारी की बनाओ। तरकारी बनेला के बाद बाबा के आगे में प्रिया द के बैठा के खाना बाबा जब तक खाइ छलै तब तक पंखा डलबै छलै, पंखा डलबै छलै। लेकिन आइ काल्हि के डेट में से नहि छै। आइ काल्हि के डेट में तऽ भोजन पत्नियों के हिसाब से नहि बनै छै। आइ काल्हि के डेट में नौकर या मान लिअ किनको घर में पत्नियों के हिसाब से भोजन बनै छै। पत्नी समय देखैत रहै छै सवेरे उठै के, नहि सवेरे खायब, पत्नी कहै छै सवेरे खायब। देखै छियै चैप्टर में पढ़लियै ममता 9 बजे से पहिले खा लै छै ताकि सवेरे उठब, नहि नहि अगर सवेरे नहि उठब तऽ नौकरी छूटि जायत, ड्यूटी छूटि जायत, टाइम पर नहि पहुँच पायब, नहि तऽ वएह कहै छै पत्नी समय देखै छै जे सवेरे खायब तऽ भोरे उठि जायब, नहि तऽ लेटसँ पति पति जल्दी खुजलासँ नहि खुजलासँ ड्यूटी छूटि जायत। भोजनमे ओहो संगे खा लेत, भोजन संगे खा लै छै, कारण से जे संगे खेलासँ पति जल्दी खा लेत, नहि अगर पतिके संगे खेबै तऽ पति जल्दी खा लेत। पहिने अलग अलग तरकारी के लेल अलग अलग मसाला नहि छलै, एखन सब सब्जी एक ही मसाला से बनै छै। पहिले के समय में लोग सब्जी बनबै छलै ने तऽ अलग अलग सब्जी के लेल अलग अलग तरीका के मसाला के यूज करै छलै। लेकिन आइ के डेट में एहन नहि छै। आइ के डेट में की छै, अहाँके एके तरह के मसाला सारा सब्जी में इस्तेमाल कऽ लै छै। सब सब्जी में एके तरह के मसाला इस्तेमाल कर ले, एहन नहीं कि सब सब्जी में, लेकिन कुछ लगभग सब्जी में एके तरह के मसाला के इस्तेमाल कयल जाइ छै, ठीक है। लेकिन पहिले एना नहि छलै। पहिलुका लोक भोजन भोजनक भोजन के भोजन बुझै छलै। पहिले के समय में लोक भोजन के कथी बुझै छलै, भोजन। अखन भोजन यांत्रिक क्रिया अछि, भोजन करबाक अछि तऽ कुछ कथी कहै छै, बनिए जेबाक चाही। यानी भोजन करबाक अछि तऽ कुछ बनि जेबाक छै, कुछो बनि गेलै तऽ खा लेबै। यानी पहिले के समय में लोक भोजन के भोजन बुझै छलै। पहिले के समय में भोजन के लोक कथी बुझै छलै, भोजन। लेकिन आइ के डेट में की छै, आइ के डेट में कुछो बनि जेतै तऽ खा लेबै, बस एकटा यांत्रिक क्रिया समझ लेने छै लोक। बात समझ में आबि गेलै, कोनो तरह के दिक्कत नहीं। आगे देखियो, ममता के चरित्र चित्रण करू, यानी ममता के चरित्र के बारे में बताओ। ममता केहन महिला छलै, कहि सकै छै ममता कॉलेज में व्याख्याता, व्याख्याता के मतलब होइ छै लेक्चरर, कथी होइ छै लेक्चरर। अच्छा छोड़ू अंग्रेजी की लिखू, लेक्चरर। ममता कॉलेज में व्याख्याता छै, हुनका भोरे 8 बजे कॉलेज जाय पड़ै छै। कै बजे? 8 बजे कॉलेज। ममता के कै बजे कॉलेज जाय पड़ै छै? 8 बजे, ध्यान रखू, 8 बजे कॉलेज जाय पड़ै छै। ओ कॉलेजक संगे घरक सब काजक ध्यान रखै छै, कॉलेज के साथ साथ घर के सारा काम ध्यान रखै छै। बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन है ये, VVIH, एकदम बढ़िया से ध्यान रखब एकरा। कहै छै अपना हाथ से तऽ कुछो नहि करै छै, मुदा करबाबै के पड़ै छै। हम अपने हाथ से कुछ नहि करै छै, लेकिन सबटा काम करबाबऽ पड़ै छै। ममता के पतिक अन्य प्रेम छै, ममता के पति के लेल बहुत ज्यादा प्रेम छै, मुदा समय नहि छै, लेकिन प्रेम देखाबै के समय नहि छै। ओ पूर्णतः यांत्रिक भऽ गेल छै, ओ अपन हृदय के दबा रहल छै समय अभाव से, यानी अपन हृदय के, अपन करुणा के, अपन प्यार के ओ समय के अभाव में की कर रहल छै, दबा रहल छै। ठीक है, समझ गेलियै? कोनो तरह के दिक्कत, अगर कोनो तरह के दिक्कत हो तऽ कहब। देखल जेतै। ठीक है ना? चलो, और कोई दिक्कत है तो पूछ सकै छी अहाँ सब। समझ में आबि रहल है ना? चलो अब आगे चलू। देखियो तो दीर्घ उत्तरीय प्रश्न भी अहाँ के खत्म भ गेलै। अब एतऽ से कुछ अबै छै व्याख्या करे के, आशय लिखे के, इहो बहुत इंपॉर्टेंट होइ छै। 5 नंबर में इहो एग्जाम में पूछै छै। एकदम बढ़िया से सुनम की छै। देखियो एहिमे व्याख्या में की होइ छै ना, तो कुछ अहाँ के चैप्टर में से ही, कथा में से कुछ वाक्य लऽ लेत और फिर कहत एकर मतलब बताओ, बस इएह छै। अहाँके ई ध्यान रखै छै, रखै के छै कि कोन चैप्टर के छै, ओहि चैप्टर के बाकी इएह से जुड़ैत, इएह से एकरे अहाँ अपना शब्द में लिखबै, यानी इएह बात के अहाँके अपना शब्द में लिखे के छै। ठीक है, कनी डिटेल में देखियौ की। अच्छा, अहाँके एना नहि लगैत अछि जे हमर मतलब अछि भोजन जे हम सब करै छी नित्य दिन से नहि लगैत अछि जे एकटा यांत्रिक प्रक्रिया अंतर्गत कऽ लै छी, माने अपन आन सब काज जकाँ जेना दोसर काम करै छी ओनाहिते भोजन करै छी, भोजन काज जकाँ नहि करबाक चाही। अहाँके नहि बुझाइया ई चीज की कहै छै लेखक? कहै छै ककरा से? ममता से। देखियौ व्याख्या, उपरोक्त पांति जे छै राजमोहन झा लिखित भोजन कथा से उद्धृत छै। जानै छै ई जे पंक्ति छै राजमोहन झा के लिखित कथा भोजन से लेल गेल छै। एहि पांतिक में द्वारा लेखक आजुक बदलल परिस्थिति के दर्शावे के प्रयास कऽ रहल छै। कहबाक अर्थ से जे पहिने भोजन करबाक उद्देश्य पेट भरब आ मन के संतुष्टि छल, यानी पहले के समय में भोजन के मतलब छलै पेट भरे और संतुष्टि मिले, लेकिन मुदा आइ समय बदलि गेल। आइ मशीनवत कोयला डीजल समाप्त भेल मशीन दियक ओहि चाहे शीश नहीं शीश से दियो या कि डिब्बा से, वो चलते रहते, ओकरा ईंधनक काज छैक देबाक नहीं तरकारी नहीं तरीका से नहीं। जेना यानी एकटा एग्जाम्पल देल गेलै कि कहल गेलै जेना कि आइ के डेट में अगर मशीन के देखियौ तो कोयला, अगर कोयला से चले या डीजल से, अगर वो समाप्त हो गेलै तो मशीन में अहाँ सब की करै छियै, जेना चाहे शीशी से दियौ कोई ईंधन डीजल या कोनो डिब्बा से दियौ, जेनाहितो देबै ओ ईंधन के का ओकरा जरूरत छै, ईंधन दियौ ओ मशीन चलऽ लगतै। ठीक है, लेकिन तहिना आइ के डेट में मनुख जे मनुष्य छै ओ शरीर के लेल भोजनक आवश्यकता छैक, ओकरा समय पर भोजन भेटे के रहबाक चाही, ओकरा समय पर कथी भेटे के चाही, भोजन समय पर भेटे के रही, भोजनक तरीका से कोनो सरोकार नहीं गेलक अछि। यानी आइ के डेट में भोजन कोनो तरीका से नहीं छै, भोजन के कोनो उनका तरीका नहीं छै, उनका लगाव नहीं छै, उनका प्रेम नहीं छै, ओकरा एकदम पहले के जाका भोजन भोजन जकाँ नहीं करै छै, ओकरा कन्हितो मुँह में पेट में भोजन चलि जेबाक चाही, कखनितो चलि जाय, जल्दी चलि जाय, कोनो भोजन चलि जाय, बस भोजन जेबाक चाही। नहीं एहिसे रुचि स्वाद जे मनुखक स्वाभाविक गुण छै गौण भऽ गेलै, यानी जे रुचि छलै, जे स्वभाव छलै, जे गुण छलै, ओ सबटा आब की भऽ गेल छै, खत्म भऽ गेल छै। बात समझ गेलियै? कोनो तरह के दिक्कत? अगला सबगोटा के, अगला जते छै सबटा के लिख लेब अहाँ सबगोटा। आगे देखियौ, तेना नहि, अगला क्वेश्चन की छै, तेना नहि, हमर मतलब भोजन करबक क्रिया सँ नहि छल, भर्व तऽ भेबे केलै, भोजन तऽ भर्व भेबे केलै, अंग्रेजी में भर्व वर्क नहीं होबाक चाही, यानी भोजन वर्ब होबाक चाही लेकिन वर्क यानी भोजन क्रिया होबाक चाही लेकिन काम नहीं होबाक चाही। व्याख्या वह कहबे उक्त पंक्ति के में लेखक लेख लेखक लेखक कही लेखक कहै चाहे छै जे भोजन करब क्रिया ठीक, यानी क्रिया तऽ ठीक छै, तो ई सत्य छै कि मुदा एकरा यांत्रिक क्रिया नहीं बनबाक चाही, एकरा यांत्रिक क्रिया नहीं बनबे के चाही। भोजनक काज मात्र पेट भरब नहीं, यानी भोजन के काज मात्र पेट भरब नहीं छै, भोजनक उद्देश्य आत्मसंतुष्टि होबाक चाही, यानी भोजन करे के उद्देश्य की होबाक चाही, आत्मसंतुष्टि, ई नहीं कि पेट भरि गेलै भोजन भऽ गेलै, नहीं, ई बात तावत धरि नहीं भऽ सकै छै यावत ओकर निर्माण सँ लऽ कऽ भोजन करे काल धरि तक स्नेह नहीं बोरल जाए, यानी जब तक ई तब तक नहीं भऽ सके, संतुष्टि तब तक नहीं मिल सके जब तक भोजन बनबै से लऽ के खाय तक में, खाय तक में प्रेम नहीं डालल जाए। नहीं एकरा काज बुझि संपन्न नहीं करे के, एकरा काम बुझि के संपन्न नहीं करे के चाही, प्रेम प्रदर्शन नहीं प्रदर्शन बुझबाक चाही, यानी एकरा एकरा भोजन के एक प्रेम समझबाक चाही, प्रेम के प्रदर्शन समझबाक चाही। ठीक है, तऽ अहाँ तक के अते तक अहाँके चैप्टर छल, अहाँके उम्मीद करै छी समझ में आबि गेल होत। कोनो तरहके दिक्कत हो तऽ अहाँ सब कमेंट करब। समझमे आबि गेल? हम अहाँके 5 गो चैप्टर अभी तक पढ़ा देने छी। कुछ दिन के बाद हो सकै छै अहाँके दिवाली के बाद हम अहाँ सब गोटा के बीच लाइव आयब। लाइव आयब तऽ ओहिमे ऑब्जेक्टिव सीरीज लऽ के आयब, जाहिमे हरेक चैप्टर के चैप्टर बाय चैप्टर बहुत सारा ऑब्जेक्टिव करवायब, सब्जेक्टिव करवायब, बहुत सारा व्याकरण के चीज पढ़ायब, मैथ्स के चीज, मैथ्स के ऑब्जेक्टिव, सब्जेक्टिव, साइंस के ऑब्जेक्टिव, सब्जेक्टिव, सोशल साइंस के ऑब्जेक्टिव, सब्जेक्टिव, नन हिंदी के ऑब्जेक्टिव, सब्जेक्टिव, सारा अहाँ सबके बीच हम लऽ के आयब दीपावली के बाद। तऽ अहाँ सब तैयार रहब, अहाँ सब अपन दोस्तों के शेयर करब ताकि ओहो सब जुड़ पवे, ओहो सब एहि वीडियो एहि क्लास के लाभ उठा पवे। उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के ई क्लास बढ़िया लागल होत। अगर कोनो तरह के दिक्कत हो तऽ अहाँ जरूर कमेंट करब। तब मिलै छी फिर नेक्स्ट क्लास में, तब तक के लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला। अहाँ सब मोन लगा के एकदम पढ़ाई करू, ठीक छै? चलू।